हमरा ला तू बेसी बजबे साई हम मन बढ़ा के रखने तै दुआरे। कथी हमरा मन बढ़े नै? तोहर मन बढ़ गेल ह। बुढ़बा के कुछ ला पूछी छी तू? गदे हम नहीं पूछी छी त के पूछी? तू पूछे छी। कई दिना पूछली? कई दिना अहाँ सेवा कैलिए? कई दिन तू सेवा कैली? बाप रे बा, एखन तसला भात हम बनबै छी, ओते ओते खिबै छी हम, आ तू कथी करै छी? हां, बड़ैला खिबा वाला कई दिना दतलहिया बुढ़बा के, कई दिना दवाई गोटी आन देली दुनू प्राणी मिल के। जहिया से ई घर में हम बियाह क के अइली तहिया से बुढ़बा के रेख देख हम करै छी। हे, बेसी सतबरती नहीं बन, बुझले? जहिया से तू बियाह क के आयल छै ने, बुढ़बा के तू कन कम वैल्यू नहीं करै छी आ कोनो रेख देख नहीं करै छै, से सबके पता है। से तऽ हमहूँ देखै छी ना, तू तऽ जरै छी बुढ़बा देख कऽ, इहे चाहै छी कि बुढ़बा कहिया मरि जाय। हाँ, भऽ गेलै, बस ओतबे पर। हाँ तऽ कथी नहीं तोरा मतलब हो बुढ़बा से, नहीं हमरा मतलब हो। हाँ तऽ कैला राखू आँय झूठो के, कैला हम कैला टेंशन लू? बुढ़बा के छोटका बेटा छिते है। हाँ, कनिया। भऽ गेलै। कैले आते झगड़ा कर छ घर में? खाना बनला? हमर खाना नहीं बनल। कनिया, तोरो बनल कि नहीं खाना? नहीं बनेने छी खाना, केना बनल? आए कनिया, कैला झूठ बजै छ? दुनू के देखलियै हम खाना बनबै, तऽ अभी पूछै छियै तऽ कहै छ नहि बनल है। हे, बेसी भूख लागल हबा? भूख लागल है तऽ अपने झरका के खाओ ना। कैला एहन बात बोलै छ आय? जब घर में दूटा बेटा पुतोहु हेबे तऽ हम अपने केना हाथ झरकबियै? बड़ा बेटा पुतोह पर शौक हबा नहीं तो जाओ अहाँ अपन छोटका बेटा के बियाह कर लू, मानब हमरा कोन जरूरी है? हाँ। आँय? कैला ओकरा कोनो सबके मतलब नहीं हमरा केकरो से। तऽ केकरा मतलब है से? हाँ तऽ हमरा लगती तऽ चीरो देबै हम। हम कोनो नहि बुझै छियै, ई सब तऽ हमरे लागी झगड़ा करे है, जेना बुझाय हम एकरा दुनू के बोझ भऽ गेल छी। एहि घर में एकटा हमरे पेट पहाड़ भऽ गेल है। एकरा सबके छोटे से पोसली पालली, हमरा भीड़े नहि पड़ली, अभी देखै छियै एकरा सबके हम पहाड़ भऽ गेल छै। दूर जाउ, कथी अहाँ बेटा बेटा करै छी? आ ये बेटा भेने के धनिक भऽ गेलैया? देखियौ अगनाके तीन तीन गो बेटा भेल आ तीनू बेटाके ओ कते दुख काटि कऽ केना कऽ पोसलकै पाललकै। आँय, कोन सम्पत्तिके ओकरा कमी है? कानि कानि कऽ दू दू पाइ चारि पाइ ढौआ जमा कऽ कऽ घर दुआर सौखा सम्पत्ति सबटा रखलकै। आ देखियौ एकटा तऽ पढ़िते है छोटका, आ दू गो मौगी आ दू गो बेटा यही खाय ला जे कहै है बंठी, ओकरा खाय ला नहि भरि पेट भेटै। कहैत रहे नहीं शादी से पहले बेटा रहे बाप के आ शादी के बाद भऽ जाए घर वाली के, तो तेहने होई ओकरा घर में अभी लीला। दूर तोरी के, एहन एहन बेटा पुतोह के लोक टुकड़ी काटि देते, कैला जनमत? ऐसा निमन बाँझ बनि एक कर दाना केना भेटै है से तऽ हगने जो। हगना। हाँ। बैठू ना, आउ ना, खाना खैलियै? हाँ, खाना खैलियै। बा, झूठ कैला बजै छी ये? पड़ोसिया लऽ लोग झूठ नहि बजैया, दिन राति तऽ घरके लोहा लड़ाइ सब जनैया। ताहि दुआरे तऽ लोक कहै है जे अपन शौख मनोरथ अपने कमाइमे पूरा करऽ चाही, बेटा पुतोहु केकरो नहि होइ। सत्य कहू ना, खेलियै नहि खेलियै तऽ हमरा घरे खा लू ना, कोनो बात नहि। नहि नहि, कोनो बात नहि। आब की कहू, देखबे करै छी हमरा घरमे केहन रमा कठोला होइ। हाँ। हठो घड़ी कोनो बात कहली तऽ छोटके बेटाके बीचमे लोले। कहू तऽ। एकरा दुनूके पढ़ा लिखाके अपन जीवन बना देली, की छोटकाके लागि हम नहि सोचियै? ओकरा पढ़ाइ लिखाइ बंद करबाके बियाह शादी करबाके घरमे बैठा दियै? ये जासूस मौगी सब आबि गेल है, बुझलियै? ओ चाहे है जे कहुना सारा सम्पत्ति समेट ली। अखनी अहाँ छोटका बेटाके छोड़ि दियौ तऽ देखियौ ओकरा घरमे रहऽ नहि देत। उहेके लागि तऽ हम नहि सोचै छी ओना। ओकरा दुनू के बात में नहीं रहू अहाँ। की कहू, दवाइ नहि खेने छी अभी तक। कथी होइया? कभी तो काल अचानक छातीमे टिस मारैत रहे। देखी, जेना बुझाय प्राण छूटि गेल। देखी, आब कह जेबै घरमे तऽ कहतै बुढ़बा नाटक करे, बहाना बनबै, कोइ नहि दवाइ बीरो करबऽ चाहै, ताहि दुआरे कथू नहि कहै छियै घरमे। हे भगवान, हे भगवान, एहन बेटा पे जे लोकके दै छह ओहिसँ निमन बाँध कैला ने बना दै छह? कहू तऽ, बाप रे बाप, एते बड़का दुख। हाँ, हम जाइ छी, फेनो बैठ। फेनो कोइ देखते जाके हमरा घरे कहि देते तऽ अहूँके बात कहत आ हमरो बात कहते, ताहिसँ बढ़िआँ हम चलिए जाइ छी। चलू ना घरे खा ले तब। नहीं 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 नहीं। जे दुख बीमारी है, हमरा सन के तऽ घर में आदमीए नहीं है, तऽ दुनू मौगी के चुरि चुरि कऽ कल्ला पर मसाला पीस। रे कतऽ गेल छलियै? चौक दिशा गेल छलियै। अरे कनिया कनिको नहि समझबै छी। कथी भेलो से? जब उ जेठ दियादनी आ ओकरा जोरे झगड़ा करैत रहियै तऽ बढ़िआँ बुझाइ हो? जे ई बात से तू हमरा कहै छहो से बात तू भौजीके नहि कह सकै छलहो। भौजी तऽ एक नम्बरके लड़ाकू हो। तऽ तूहो तऽ कनियाके समझा सकै छी ने। तऽ तू भौजीके समझेबै, हम कनियाके कथी समझेबै? कनिया तऽ सही है ने। कनिया सही हो। तऽ सही न है। कनि छोटे तऽ ओकरा केला नहि समझबैत रहै छी। ए बौआ, अपना जगह पर ठीक। ए बौआ रे, बौआ, ए बौआ, एनी आ न बौआ, एनी आ। कथी वाला बाबू? कथी वाला खोगी हो जा? बौआ, हाँ, हमरा बेसी तबियत खराब भऽ गेल हो, हॉस्पिटल लके चल ना। हमरा दम फूले हो, सांस लेवे बड़ दिक्कत होयो। ठीके है तऽ ला न तऽ घरसँ हम अबै छी जोगाड़ के पैसा के। जल्दी ला आबू। ला अबै छी। ल आबै छी हम के। मनसा, अंशा, मनसा, अंशा। कैला हल्ला करै छी? कथी भेलै? केना गरियाइ छी? कहलियै बाबूके फेरो तबियत खराब भऽ गेलै। हॉस्पिटल लऽ जाय पड़ती बाबूके। कथी बजलियै या? केना हॉस्पिटल लऽ जेतै? आँय, मरऽ दियौ, हमरा कोनो मतलब नहि हबऽ। अहाँ जे बड बजै छी, कथी हमरा लए ढौआ के गाछी फड़ै है? आँय, ओकरा लए हबे नहि पैसा तऽ हमरा लए कथी धैल है? हमरा कोनो मतलब नहि है, चलू घरमे चुपचाप। मरऽ दियौ, मरऽ यौ। अहाँके बड फिकिर होइया ने, जेटका बेटा करे ने छोटका बेटा, दुनू के मतलबे नहीं तऽ अहाँ केना चिचियाइ छी? मरऽ दियौ ने, चल चुपचाप चल। बड अबै दबाइ करू। प्रणाम साथी सब, केहन छी अहाँ सब? आशा करै छी सब गोरा नीक हेबै। अपने जनकपुर से जलेश्वर जाय वाला हाईवे से बसैया जाय वाला मोड़ी ला ठीक सोनासती मंदिर के नजदीक 1.5 कट्ठा जगह बिक्री में है, जकर रोड कनेक्शन 105 फीट हाईवे है और वो एकदम उपयुक्त मूल्य 6 लाख पर धुर में। यदि लिए ला अहाँ सब इच्छुक छी तो संपर्क करू नक्शा नेपाल प्राइवेट लिमिटेड, जनकपुर उप महानगरपालिका, वार्ड नंबर 4, मुरली चौक। संपर्क नंबर 97090475 24। और हाँ साथी सब, एहि जमीन में अहाँ सबके कित्ता काट के सुविधा सेहो है, तो जल्दी जल्दी संपर्क करू और ई मौका के फायदा उठाओ। अहाँ के सपना करे साकार नक्शा नेपाल। हक ना या कथी भेल या गई त या कथी भेल? हे हे हे, कथी भेल? कैला ना खोखै छी? मैं की कहूँ, सांस लिये में बड़ दिक्कत हुई। कहते या त बेटा के ने कहलियै या? बेटा के कहला 5-6 घंटा भऽ गेलै, अभी तक दुनू में से कोई नहीं घुरि के एलै। देखियौ तऽ केहन करम जड़ ई सब है, देहियो नेहियो में साँइ के पकड़ि के रखने है। अहाँ चिंता नहि करू, ओकरा अहाँ नाम लै छी। छोटका बेटा के नंबर कहू। करिया फोन कर। छोटका बेटा के फोन करू। दुनू बहुत बड़का साहिनी के माय, दुनू के कहियो भल नहीं होते। गई वही दुआरे हमरा बेटा नहीं है, हम बड खुश छी, बेटिए ठीक है। हाँ, सात। हेलो आठेराव, हम कलकत्ता वाली बाजै छियै। खुश रह बेटा, खुश रह। सुन ना, बाप के बड़ जोर मन खराब हौ अभी एतऽ। भैया भौजी बाप के तऽ देखऽ ने चाहे, भरि पेट तऽ खाइ लए दैयौ ने, मरऽ वाला हौ। अबै बेटा। कथी कहल? कानऽ लगलियै, कहलकै आइ अबै छी काकी। कही तऽ अभी बुझै छी हम। कैला ने जीव, कैला ने जीव। छोटको के तऽ देख लियौ केहन है। एहन एहन बेटा सब बिन बेटा भला निपुत्तर भला जे केहन है कर। हमरा मन होइया जा कहाँ पुतौआ के गरिया आबी। कते घड़ी अभी ओकरा सबके छोड़ि दियौ। अच्छा क्या बौआ, ये कहे कोई नहीं है, तो जो घर है भात तात खा लिए, हम कनिका काल बैठे छी। शांत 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 शांत। अपना ओते रोग बलाई के दबा के रखली आ इलाज करैती खैती पीती तऽ एगो एगो चीज ला लल तऽ नहि होई। केना इलाज करबियै? आजी। ओ काकी। चलि एलियै? काकी, हमर बाबू केना है? तोर बाबू? हाँ? रे बेटा रे, तोर बाप तोरे मुँह देखऽ लागे जिंदा हो, नहीं तो तोर उ दुनू कसाई भाई हो, उ तो कहिया रीत को मार देने। आगे जब एते चीज है, बाबू के एते मन खराब चलिया, हमर भैया बाबूजी सब ओकरा दुख दैए तऽ एको बेर नहीं हमारे कह के चाही। रे चारू ने गुदाने तोरा बाप के कथी कहबी? हमरा जरे तो पता ना हमरे तो कहिया चला हमारा लगी ना। हमार पढ़ाई लिखाई जरूरी ना है, हमार बाप जरूरी है। पढ़ाई लिखाई तो 2-4 साल के बाद हम कर सकी छी। लेकिन बाप मर जाए तो तोर बाप दिन रात कोने हो जो देखी के ना हो के। भौजी भौजी चल एलियै। बाबू कहाँ है? बाबू हाँ? बाबू दलान में। दलान? ये कथी करते? तो कहीं बाबू के मन खराब तो अहाँ ये कथी करै छियै? भौजी बाबू केना है भौजी? केना है मन खराब है मार बेटा बेटा घोसे जाओ ना, अब सम्हारू बाप के। अहाँ सब ये नकला बोलै छी हैं? उ तो अहूँ सब ससुर हबो ना। ये। भैया सब कहाँ है? भैया सब सब ओकरे ला रहती ओगरन ने त ससुर है त कथी ओकरा धऽ के आनिए घर में कोरा में बैठा के रखने रहू। देखो भौजी ओना नहीं बाजू, हमार बाप ही वो। हाँ तो बाप अब तो जाओ ना, हमरा वहाँ तो बीमार आदमी और बैसो ला घिन लगत रहे। घिन लगे ना हैं? ओकरे परताबे ना, अभी तक अहाँ सब घर में छी, अभी तक घिन लगी है। कथी मोने उठा के आन लेने हब हमरा सके से दहेज देने छी, बियाह कैलिया तब आयल छी अइले। हाँ तो दहेज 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 के पैसा के लगे हमर बापे भोग करी है, बस भ गेलै। अहाँ सब कुछो नहीं करके है तो नहीं करू, लेकिन कम से कम निमन बोली बोलू। हम चलि एली ना, जे कर कहती हम करबै। तो जाओ ना गई दैया हमरा सबके सिखबै अहाँ के कोनो काज छल, कोन संस्कार सिखैने ह बाप? अइलियै ओकरा अति गोर लगलियै या कोनो इज्जते नहीं हमरा सबके, कोनो वैल्यूए नहीं, तो हम केहन के इज्जत करबै? हम सब मुँहे लगना।